चौड़चन पाबनि ऑफ मिथिला। चौड़चन किया मनायल जाइ छै आओर मिथिलेमे किया मनायल जाइ छै? किया तऽ मिथिलामे हर मास हर दिन किछु ने किछु पाबनि त्योहार मनायल जाइत रहै छै। चौड़चन ओहिमे से एकटा एहन पर्व छै जाहिमे मिथिलावासी चन्द्रमाके अर्घ्य दऽ कऽ प्रणाम करै छथि, पूजा करै छथि। आखिर मिथिलेमे किया मनायल जाइ छै? किया भादव शुक्ल पक्षके चौठके दिन चन्द्रमाके श्राप भेटल छनि कलंकितके, ओ देने छथिन गणेश जी। तब जतऽ पूरा देशवासी आइके दिन चन्द्रमा देखऽ नहि चाहै छै, ओतऽ मिथिलावासी आखिर किया चन्द्रमाके पूजा करै छथिन? तऽ ई जानैके लेल अपना सबके 16वीं शताब्दीके किछु बात जानऽ पड़त। 16वीं शताब्दी जखन भारतमे मुगलके साम्राज्य चलै छलैए, तखन मिथिलाके एकटा राजा छलखिन हेँ हेमनगद ठाकुर। अगर उच्चारणमे कोनो दिक्कत हुए तऽ क्षमा प्रार्थी छी। ओ राजाके अपन भायके मौतके बाद हुनका गद्दीपर बैसायल गेल रहनि, राजाके गद्दीपर। लेकिन ओ पूजा पाठ करैवला पंडित लोक छलथि हेँ, विद्वान लोक छलथि हेँ, ज्योतिषी जनै छलथि हेँ। तऽ हुनका बुते ई नहि होइ छलनि हेँ जे प्रजासँ टैक्स लऽ कऽ मुगल तक पहुँचाबू। तैँ मुगल साम्राज्यके जे बादशाह सब छलनि हेँ से हिनका कैद करबा देलकनि, गिरफ्तार करबा देलकनि आओर कैद कऽ कऽ हिनका रखने रहनि। ई अपन ज्ञानसँ, अपन जे हिनका लग जे विद्या छलनि ओहिसँ ई 500 वर्षके, मतलब सूर्य चन्द्रमाके जे ग्रहण जे लागल छै ओ 500 वर्षके भविष्यवाणी तक ई लिख देलखिन एकटा किताबमे। एहिसँ मुगल साम्राज्य खुश भऽ गेलै, देखलकै जे हिनकर भविष्यवाणी सही भऽ रहल छै। तऽ मुगल साम्राज्यके जे शासक रहै ओ हिनका आजाद कऽ देलकै आओर एगो राज्यके, हिनका राज्यके टैक्सो वसूली माफ कऽ देलकै। जखन राजाके आजाद कऽ देल गेलनि, राजा पहुँचला मिथिला। मिथिला पहुँचला तऽ रानी हेमलता ओ कहलखिन आइ हमर मिथिलाके चन्द्रमा जे से आजाद भऽ गेल। पूरा शोर भेलै, बहुत पैघ पैघ पंडित सबके बजायल गेल आओर सोचल गेल जे एहि दिन किछु एहन राखल जाय जे विशेष ई सदियों तक याद रहत। ओहि दिनसँ हमसब चौड़चन मनाबै छी। आओर चौड़चन मनाबैके पीछा ओ श्रापित जे कलंकित जे चन्द्रमा छथिन हुनका पहिले हमसब पूजा करै छियनि तखन अर्घ्य दै छी, जाहिसँ हुनकर कलंक खत्म भऽ जाइ छै। आओर एकर एकटा विशेष महत्व छै मिथिलामे। सबसँ पहिले तऽ चाउरके आटासँ अरिपन बनायल जाइ छै, फल फूल सब आबै छै, पुरुकिया बनै छै, खजुरिया बनै छै, पूरी बनै छै, दही पौरल जाइ छै आओर फेर पूजा पाठ होइ छनि चन्द्रमाके। फेर साँझमे सबगोटा अर्घ्य दै छथिन, चन्द्रमाके प्रणाम करै छथिन। तऽ मिथिला सांस्कृतिक धरोहर छै, मतलब कण कणमे मिथिलाके पूजा पाठ बसल छै, सांस्कृतिक धरोहर बसल छै, तैँ मिथिला महान छै। अहाँ सबके वीडियो केहन लागल कमेंट कऽ कऽ जरूर बतायब। किछु जे त्रुटि लागल हुए तऽ माफ करब। मिलै छी आगाँ वीडियोमे। जय मिथिला, जय मैथिली, जय माँ जानकी।